अहाँके अपना बच्चा के चिंता अछि? हाँ, चिंता छै। तहन मास्क एतऽ नहि लगेने रहितहुँ, हम एतऽ लगेने रहितहुँ। हम ओहिठाम जेबीमे रखने सरकार बाद में चिंता करत, पहिले अपन चिंता के दाढ़ी में लागल है, दाढ़ी में। हैया, हैया। तऽ मास्क आइ नहि अगर पहिरबै सरकारके तरफसँ अहाँ- 20 हजार के हमरा सबके महीना कमाइ लए हमहूँ सब निकलबै तऽ घरेमे मास्क बैसबै। नहि पहिरबै। हमहूँ सब घरेमे बैसबै। ई कोन बात भेलै? कमाइ लए निकलबै तऽ मास्क नहि माता के पहिरबै। इशू बना रहल छियै बात। नहि नहि, कमाइ लए निकलबै तऽ मास्क नहि पहिरबै। एकदम पहिरबै ने। तहन फेर पहिरते छियै ने। तहन फेर अहाँ नहि कहि सकै छी जे माइक उठा कऽ आबि जाबी। हमर अधिकार छी, हम बार बार आयब। हमरो और अहाँ अधिकार सब छै। बिना मास्क के रहबै तऽ तकर रिपोर्टिंगो करब, वोट चिंता देले नहि छी, करू। हमरा जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। एखन हम मधुबनी के स्टेशन के ठीक सामने छी और अपने सबके बुझल अछि जे कोरोना के तेसर लहर देश में पूरा तरह से तबाही मचा रहल अछि और आसपास जतेक केस हमसब सुनि रहल छियै 10 गुना तेजी से रोज लगातार वृद्धि भऽ रहल छै संख्या में, पॉजिटिव केसेस में। लेकिन तैयो अगर हम मधुबनी शहर के बात करी तऽ लगातार हमसब एहि चीज के वॉच केलहुँ हँ जे लोक में जे चेतना के कमी छनि से लगातार देखल जा रहल छै। अगर सरकार के अहाँके अपन परिवार के बचबा लए कहऽ पड़त या गाइडलाइंस बनबऽ पड़त जे अहाँ मास्क पहिरू, तऽ ई बहुत दुखद दुखपूर्ण बात छै, कियाकि अहाँ अगर अहाँके परिवारके सेफ्टी अहाँ नहि सोचबै तऽ सरकार किया सोचता? सरकार लगातार गाइडलाइंस निकालि रहल छथि आओर 8 बजेके बाद जे छै मधुबनीसँ लऽ कऽ पूरा बिहारमे 144 धारा लागू छै, मतलब 4 गोटे एक संग ठाढ़ नहि भऽ सकै छै। आओर अपने सब देख सकै छियै जे चायके दुकानपर जाहि तरहके भीड़ छै, हमरा नहि लागैत अछि जे किनको लागि रहल छनि जे कोरोना एखन बहुत बड़का तबाही मचबऽ जा रहल छै। आओर एखन जाहि तरहसँ केसेस आबि रहल छै आओर सब गोटे टी वी देखैत हेतथि, न्यूज देखैत हेतथि, लगातार मोबाइलपर अपडेट्स देखैत हेतथि, हर केओ अपडेटेड छथि, लेकिन मास्क पहिरनाइ सब भूलि जाइ छथिन। अगर किनको पुछबनि तऽ कहथिन एखने राखि लेलहुँ हेँ, एखने घरमे बिसरि गेलियै। या फिर इलेक्शन किया होइ छै? सरकार अगर कोरोना छै तऽ सरकार इलेक्शन किया कराबै छै? फल्ला सरकारके किछु नहि जेतै सरकार, अहाँके अपन परिवार खतरामे आयत। अगर अहाँ मास्क नहि पहिरबै तऽ अहाँके परिवार दिक्कतमे आयत आओर बाकी केओ नहि। सरकार ओहि लए अहाँके पूछो नहि आयत। बेर बेर गाइडलाइंस दऽ रहल अइ, मास्क पहिरू, सेफ्टी बनाउ, दूरी बनाउ, आओर ताहिके बावजूद जाहि तरहक हमरा लागि रहल अछि, जाहि तरहक ई सब काज कऽ रहल छथि, एहि तरहक भीड़ अगर बार बार नजर आबि रहल छै, एहि तरहक अगर अहाँ दृश्य देख सकै छियै जे अहाँके हमरा लगैए 99% मास्क फ्री नजर आयत। केओ भी मास्क नहि लगेने छथि, किनको नहि लागि रहल छनि। आओर नहि कि सिर्फ छोट तबकाके लोक जे सब सब्जी या फेर एहि तरहक ब्रोकर छथि, पढ़ल लिखल लोको सबके नहि लागि रहल छनि जे कोरोना आबि चुकल छै। आओर जाहि तरहसँ तबाही मचि रहल छै देशमे, ताहिके बावजूद अगर अहाँ सब नहि सचेत रहबै तऽ सरकारके दोष दऽ कऽ किछु नहि भेटऽवला अछि, कियाकि परिवार अहाँके खतरामे जायत, जान अहाँके छी आओर तकर सुरक्षा करऽके अधिकार आओर जे ड्यूटी छै से अहाँके छी। तऽ लगातार जे छै अपने सब देख सकै छियै जे ई मधुबनीके मेन बाजार छै जाहिमे सैकड़ोके संख्यामे भीड़ रहै छै। तऽ बिना मास्के वलाके तऽ देखा रहल छी, अहूँ तऽ मास्क नहि पहिरने छी। एक तऽ नहि पहिरने छी आओर ताहिपर सँ कहि रहल छियै, ई ताज्जुबके बात छै। अगर अहाँ सब नहि पहिरबै तऽ हमरा नहि लागैए ओ सब सोचथिन जे कोरोना छै। ई छलै ने किछु बुद्धिजीवी लोक जे सब शिक्षित लोक छथि हुनकर जवाब जे मास्क पॉकेटमे छनि आओर ठाढ़ छथि भीड़मे। तऽ ई छियै मास्क पहिरऽके जे रूल्स एंड रेगुलेशन छै से अहाँ सब नया नया चीज देख सकै छियै। चूँकि मधुबनी छै, बिहार छै, तऽ बहुत किछु देखऽ लए भेट सकै छै। अन्यान्य शहरमे एटलीस्ट हमरा लगैए कि एतेक चेतना तऽ जरूर रहै छै कि अगर कोरोनाके एकटा केस आबि जाइ छै तऽ लोक मास्क पहिरनाइ शुरू कऽ दै छै। आओर एतऽ हमरा लगैए दिन पर दिन सब केओ अपडेटेड छथि, सब मोबाइलमे न्यूज देखैत हेथिन जे लगातार सैकड़ोके संख्यामे केसेस बढ़ि रहल छै आओर हर घरमे फेरसँ लोक बीमार पड़ि रहल छै। ताहिके बावजूद जे तरहक लापरवाही छै एतेक बड़का एकटा मार्केटमे, से ताज्जुबके बात छै, कियाकि सरकार अहाँके 144 के धारा छै 8 बजेके बाद। की की पूछू आओर कहू? कि नीतीश मास्क किया नहीं पहिरने? मास्क छोड़ू, कि नीतीश कुमार के बारे में, नीतीश कुमार के बारे में। एक मिनट, हाँ, नीतीश कुमार के बारे में। नीतीश कुमार के बारे में पूछबै कि मतलब बच्चा सबके स्कूल बंद कऽ दै छै लेकिन स्कूल के फीस माफी के अथी नहि निकालै छै। सरकार अहाँके अपना बच्चा के चिंता अछि? हाँ, चिंता छै। तहन मास्क एतऽ नहि लगेने रहितहुँ, हम एतऽ लगेने रहितहुँ। हम ओहिठाम जेबीमे रखने सरकार बाद में चिंता करत, पहिले अपन चिंता के दाढ़ी में लागल है, दाढ़ी में। हैया, हैया छै। नीतीश कुमार स्कूल बंद कऽ देलकै पर फीस माफी किया नहि कऽ रहल छै? नीतीश कुमार बंदी किया नहि कऽ रहल छै? पर लोकके अपना बच्चा लए चिंता नहि छनि जे ओ भीड़के बाजारमे ठाढ़ छथि और इएह घर जेतथि और हिनकर छोट बच्चा अगर छनि तऽ तऽ फेर हुनका कोन तरहक दिक्कत झेलऽ पड़तनि। तऽ देख सकै छी अपने सब जे कोन तरहक लोकमे अगर चेतनाके कमी रहतै तऽ कोनो सरकार किछु नहि कऽ सकैत अछि। अहाँ जब बच्चाके बात रखै छी कि स्कूल हम बंद करै लए जा रहल छी, ओहि लए अहाँ चिट्ठी निकालै छियै, लेकिन बच्चाके स्कूलके फीस माफी करै लए अहाँ चिट्ठी नहि निकालै छियै, ई कोन बात बात भेलै? पॉइंट अहाँके मानलहुँ अहाँके बात कि नीतीश कुमार ई कऽ रहल छथि, अहाँ जे एखन बिना मास्क के ओतऽ हम ठाढ़ मास्क के छलियै एखन मास्क तऽ अहाँके अपन बच्चा के चिंता छलै? हम एखन मास्क छलै अहाँके अपन बच्चा के नहि, चिंता? अहाँ दोसर पॉइंट पर जा रहल छी, लेकिन हम अहाँ अहाँके बात हम की पूछ रहल छी? तऽ मास्क नहि पहिरबै? कमाइ लए निकलबै तऽ मास्क नहि पहिरबै? हमहूँ सब घरेमे बैसबै। ई कोन बात भेलै? कमाइ लए निकलबै तऽ मास्क नहि पहिरबै? इशू बना रहल छै बात। नहि नहि, कमाइ लए निकलबै तऽ मास्क नहि पहिरबै? एकदम पहिरबै ने। तहन फेर पहिरते छियै ने। तहन फेर ओ खामखा के इशू अहाँके देखा रहल छै। अहाँ रखू ने, रखू, अहाँके बात हम कहि रहल छी रखैके लेल। प्राइवेट स्कूल में जे बच्चा के जे फीस माफी छै, ओ कहाँ अहाँ ओकर चिट्ठी किया नहि निकालै छियै? हँ, रखू, अहाँके वैलिड बात अइ, हम कहि रहल छी। किया रखी निकाली निकाली? हमर मुदा पिछला लॉकडाउन में 10,000 रुपया लागि गेलक हँ, जेल लागि गेलक हँ, जेल लागि गेलक। ओ सरकार से पूछल। अहाँके सवाल वाजिब छी, अहाँ सरकार से कह सकै छियै, हम बिल्कुल बिहार कह सकै सरकार से छियै कि हम पूछै किया नहि छियै। फीस में कमी हेतै, लेकिन अगर मास्क नहि पहिरने छियै तऽ हमसब बेर बेर रिपोर्टिंग करब आ बेर बेर आयब। हम बुझी अहाँ बुझल अहीं कहनिहार के चीज, हम माइक उठा के आबि गेलहुँ। हाँ, ठीक छै, अहाँ पूछू हमरा से सवाल, हम अहाँ पूछू। सवाल पुछलहुँ, अहाँ जवाब देलहुँ, लेकिन मतलब ई अहाँ के छी कहनिहार ई जे हम अहाँ माइक नहि उठा कहि के आबि सकै छी जे माइक उठा कऽ आबि जाबी, हमर अधिकार छी, हम बार बार आयब। हमरो आओर अहाँ अधिकार सब छै। बिना मास्क के रहबै तऽ तकर रिपोर्टिंगो करब, वोट चिंता देने नहि छी, हमर करू। अधिकार छै। बिल्कुल अहाँके पॉइंट वैलिड छलै। हम वोट देने अहाँके छी, हमर अधिकार छै। सरकार से जे क्वेश्चन है बिल्कुल वैलिड छलै। देख सकै छी अपने सब। खैर, ई लोकक अपन सोच छनि। अगर अहाँके कोरोना हैत, अहाँके परिवारमे बाल बच्चाके कोरोना हैत तऽ नहि हमर किछु जायत आओर सरकारके तऽ ओहनो किछु नहि जेतनि। सरकारके अगर कोरोना हेतनि तऽ हुनका लए हॉस्पिटल आओर बेड तैयार रहतनि, लेकिन अहाँके कोरोना हैत या बहुत संख्यामे कोरोना हेतै तऽ अहाँके बेडो नहि भेटत आओर ऑक्सीजनो नहि भेटत। तकर किल्लत जे पिछला बेर अपने सब देख चुकल छियै जे कोन तरहसँ किल्लत भेल छलै आ कतेक लोकके मौत भेल छलै, परिवारके परिवार उजड़ि गेलै आओर बच्चा बूढ़ कोनो हजारोके संख्यामे मरलथि। तऽ अहाँके अपन परिवारके सेफ्टी अहाँके हाथमे अछि। सरकार पर दोष देने यदि अहाँके परिवार बचि जाइए तऽ बचा लिअ अपना आपके, ओहिसँ हमरा कनिको फर्क नहि पड़त। लेकिन हमसब तऽ लगातार रिपोर्टिंग करैत रहब आओर कोशिश करब जे अहाँ सब मास्क पहिर कऽ आबी। जी हाँ, रोजी रोटी के बात छै। अगर अहाँ नहि कमेबै तऽ अहाँके परिवार खेतै की? दिन कमेबै तऽ रातिमे परिवार खेतै। जरूरी छै कमेनाइ, लेकिन मास्क आओर सैनिटाइजर यूज केनाइयो ओतबे जरूरी छै। मास्क जरूर यूज करू, कमाइ लाउ, कोनो दिक्कत नहि छै, लेकिन लगातार जे छै जे जाहि संख्यामे लोक बिना मास्कके रहि रहल छथि, एकर जे फल छै से अपने भोगऽ पड़त अहाँ सबके। एहिमे हम या फेर सरकार किछु नहि करत। सरकार लए हर चीज ओहिना रेडीमेड भेटतै, पर अहाँके हॉस्पिटलके बेडो नहि भेटत। तैँ कनि सचेत भऽ जाउ। अगर आगू नहि देखऽ चाहै छी फेर ओ मृत्युके जे तांडव भेल छलै पछिला सालमे, से अगर अपना परिवार या अपन रिलेटिव्समे नहि देखऽ चाहै छी तऽ मास्क जरूर यूज करी आओर सैनिटाइजर जरूर यूज करी। एखन हमर सबके जगह जगह जाकऽ रिपोर्टिंग करऽके बस एकेटा उद्देश्य अछि जे जे लोकनि जागरूक नहि छी, कोशिश करी जे किछु परसेंटेज अगर जागरूकता हमरो सबसँ हमसब जगा सकिए तऽ कोशिश जरूर करबै जे जगह जगह जाकऽ जे छै से जागरूकता जरूर हमसब जागरूकता जरूर जगाबियै। लेकिन एकटा बात जरूर छै कि हमसब दुनू तरफके, चाहे ओ सरकारके बात होइ जे सरकारके गाइडलाइंस छै सेहो अहाँ सब तक पहुँचब, आओर अहाँ सबके जे बात अइ अगर कोनो तरहक प्रश्न सवाल या जवाब अहाँ सरकारसँ करऽ चाहै छियै तऽ सेहो हम इत्मीनानसँ सुनब आओर जरूर सुनब कि अहाँके की पॉइंट्स अछि। अगर अहाँ ई कहि रहल छियै जे इसकुल बन्द छै तऽ फेर स्कूलमे कम्पेंसेशन, फीसमे कम्पेंसेशन किया नहि देल जा रहल छै, वाजिब सवाल छै। जिनकर कमाइ कम छनि या फेर ओसब केना गुजर कऽ रहल छथि, सब किछु बन्द छै, तऽ ई एकटा सटीक सवाल छलै। अगर ओ सरकारसँ कऽ रहल छथि तऽ हम ओकर जरूर जे छै ओकर स्थान देलियै आओर ओ पुछलियनि हँ, हुनकर बात जरूर रखलियनि हँ। ओहि सङ्ग एकटा इंसान ओहनो भेटलथि हँ जे कहलथि सरकारके कहियो जे 20,000 रुपैआ देतथि तऽ हम अपनो गुजर करब आओर जे रिपोर्टिंग कऽ रहल छथि तिनको गुजर करबनि। तऽ बता दियनि जे हमर गुजर करऽके जरूरत हुनका नहि छनि आओर सबसँ पहिले जरूरत छनि जे कनिक चेतना अपनामे आनथि कि अगर अहाँ बिना मास्कके घुमि रहल छियै तऽ कतहु अहाँके परिवार जे छै से बहुत बड़का रिस्कमे आबि रहल अइ। कियाकि सरकारके दोष देने अगर अहाँके परिवार बचैत अछि तब तऽ बहुत नीक बात छै, ओहिसँ कोनो बड़का फर्क हमरा नहि लागैत अछि, लागैए कि पड़ै छै। अगर सरकार छथि या फेर कोनो नीक अलग अलग पोस्टपर नेता छथि, किछु छथि, तऽ हुनका सब लए हमेशा अवेलेबिलिटी छनि आओर ओसभ अगर बीमारो पड़ता तऽ हुनका सब लए हॉस्पिटल सब चीज भेट जेतनि। पर हमर सबके आम जनताके जखन ओ एकटा क्राउड बढ़ै छै, जखन ओ हॉस्पिटलाइजेशनके होर बढ़ै छै, तऽ बेड आओर ऑक्सीजनके किल्लत हम अहाँ पिछला साल देखलियै। तऽ एहि चीजके ध्यानमे राखैत कनि मास्क पहिरनाइ आओर अपना आपके सुरक्षित राखऽ पर बेसी ध्यान दियौ, नहि कि ई कहनाइ जे रिपोर्ट अहाँ सब माइक लऽ कऽ कतहु पहुँच जाइ छियै। तऽ ई काज हमर सबके छी, हमसब माइक लऽ कऽ अहिना कतहु पहुँचैत रहब आओर कतहु नहि, हर जगह पहुँचैत रहब। अहाँके अगर दिक्कत हैत तऽ ओ अहाँके व्यक्तिगत बात छी। एक गोटे एखन हमरा सङ्गे छथि, एतै ठाढ़ छलथि हेँ, किछु कहऽ चाहै छथि। हम कोशिश करब जे हिनकासँ बात करी आओर जनियनि जे आखिर ई कहऽ की चाहै छथि। की नाम भेल? हमर नाम मिथिलेश मण्डल भेल। हमसब कतऽ छलियै? हम लुधियाना पंजाबमे छलहुँ। रेडीमेडमे हम मास्टर रही, कम्पनी चलबैत रही आओर बड़ा बड़ा मालिकके सेटअप कम्पनीके करबैत रही। कोनो इएह करोनाके वजहसँ हम एखन गाँवमे आबि गेलहुँ। हम मधुबनी जिलासँ छी, रहिका प्रखण्ड। तऽ हमसब एतऽ सेटअप कम्पनीके केलियै। हमरा पास भरपूर मजदूर अइ, सब व्यवस्था अइ, लेकिन सरकार जते हमरा सबके कहलक से नहि कऽ सकल, नहि हेल्प कऽ पहिले आयल रहियै? कहिया एलियै गाँव? ओ पिछला लॉकडाउनमे आयल रहियै। हमसब बैंकके चक्कर काटि काटि हमरा सबके चप्पल टूटि गेल, लेकिन बैंक आओर सरकार हमरा सबके घुरि कऽ नहि तकलक। की आश्वासन छलै सरकार द्वारा? की कहल गेल रहै जे कोन तरहके मदद? कहल गेल जे अहाँ सब प्रवासी छी, अहाँ सब उद्योगके सेटअप करू, अहाँ सबके हम साथ देब अगर जुनून देखब सही चलि रहल अइ तऽ। लेकिन हमसब बैंकके पाछाँ दौड़ैत दौड़ैत रहि गेलहुँ, चप्पल टूटि गेल हमरा सबके, लेकिन कोनो नहि अधिकारी आयल, कोनो मदद नहि भेल। तेँ हम अहाँके माध्यमसँ सरकार तर बात पहुँचाबऽ चाहै छी। हमर सेटअप अहाँ सब देखू, बिल्कुल बाहरवला सेटअप छै आओर रेडीमेड गवर्नमेंट छै। ई रहिकामे? रहिकामे सतलखामे छै। सौराठ सभाके लोकल छी हम, मिथिला सौराठ सभा छै। तऽ से तऽ एहिबेर जे विपत्ति आयत ताहिमे अहाँ सब साथ दिअ हमरा सबके। बहुत बहुत नीक। हँ, कोशिश करब जे अहाँके किछु जरूर मदद भेटय। तऽ एहि तरहक जे केस छै से जरूर छै जे बहुत लाखोमे जे छै प्रवासी मजदूर जे छै मुम्बई, दिल्ली, अलग अलग शहरसँ बिहार आओर यूपीमे पलायन केने रहथि आओर ताहिके बाद जे छै ओसभ सोचलथि जे बाहर नहि जाकऽ एतहि सेटअप करी आओर सरकार द्वारा ई आश्वासनो देल गेल रहै जे हुनका सबके मदद भेटतनि। ताहिके बाद अगर नहि भेट रहल छनि तऽ ई सरकारके कमी जरूर छियै जे अगर ओतेक संख्यामे लोक एलै आओर ताहिके बावजूद ओसभ फेरसँ नव जिन्दगी स्टार्ट केलखिन जे हँ, फेरसँ हमसभ किछु करी आओर एतऽ रोजगार जे छै से करी, तऽ ताहिमे मदद जरूर भेटबाक चाहिए सरकार द्वारा। तऽ जे उचित पॉइंट छै, जे उचित बात छै, से जरूर हमसभ अपना कैमराके थ्रू जे छै, कैमराके माध्यमसँ अहाँ सब तक पहुँचायब जे जे लोकके बात छनि से जरूर बेसी लोक तक जाय, जे जे जरूरत छै। अगर सरकार द्वारा कोनो बात कयल गेल छलै तऽ तकर पूर्ति हेबाक चाही। आओर एहन एहन जे मजदूर छथि, फेर महाराष्ट्रसँ जे छै पलायन शुरू छै आओर लोक डरसँ जे छै फेर बिहार आओर यूपी दिस जे छै से आबि रहल छथि। तऽ ई जे दृष्टि छै, फेर ओहन लॉकडाउनके ओहन मृत्युके जे ताण्डव भेल छलै, फेर हमरा सबके नहि देखऽ पड़य, ताहि लेल हमर सबके ई छोट सन कोशिश जे सबगोटे मास्क पहिरी। आओर आग्रह सेहो अछि मिथिला मिरर टीमके तरफसँ, सबगोटे मास्क पहिरी आओर सैनिटाइजर यूज करी। कोशिश करी, अगर नहि जरूरत छै तऽ बेमतलबके बाहरमे नहि घूमी। 4 गोटे, 10 गोटे ग्रुपिंग कऽ कऽ बातचीत कनि अगर जीवन रहतै तऽ एक साल बाद फेर कऽ लेब या किछु महीना बाद फेर कऽ लेब। एखन जनवरी आओर फरवरीमे कोरोनाके फेरसँ पीक कहल जा रहल छै आबऽवला छै। तऽ अपना आपके सुरक्षित राखू आओर अहाँ अपन अपना सङ्ग अपन परिवारके सेहो सुरक्षित रखियौ। बनल रहू मिथिला मिरर सङ्ग। सहयोगी राजीव चौधरी सङ्ग हम स्नेहा झा, स्टेशन रोड, मधुबनी।